बकरियो पटरियो ओहने छै घासो भूसा देवला चुप्पी ने खींचे के लागल रही छा टेंशन के दे सुना ना हम कनिका जब रे आँय? मन कत लै छै सुन लो देखी तऽ बेचऽ जाइ छियै ए देखे हठो घड़ी कने मारऽ ला दौड़ै छ से कहत ह बेचा जाइ छै बेचा जाइ छै काम करब आदमी एको बेर एको लोटा पाइनो देने छी कोई आँय तऽ तोही उपजैला तऽ घरमे जे है से सामान न है तेनाइ वाला साबुन न है तेल न है तऽ एकरा बेच लै छियै बेच कऽ कीन कऽ लऽ कऽ चलि आयब ओते मुश्किल से एकरा उपजेले अथी के लिए आ तकरा तू बेच के तू तेल आ नून करबा राख कुतो हेतै घर में उपजाबै है कर यो बकरी केहन है उपजाबै है लोक कैला बेचेला ना अरे कौमे ने उपजल है अपना कहाँ सालों भर नहीं चलते ये अपना तऽ लहसुन तू खेबे नहि करै छ घर में हम सब खाइ छियै तऽ हम सब तऽ अपन ओहुना नून पर मिरचाइ पीस अरे हम नहीं खाई छे मोर मेजमान घर में कोई आबे जाबे तो हेतै तै चाही कि नहीं ए, अपना ला लाइ ने किदन पछला मिठाई अपने खेबे ने करू आ मर मेजमान के हम लहसुन के छौका तोरा खुआ हम लोल हम फोड़िए तो नहीं बाजा, हरा तोरे कारण से घर सबटा बर्बाद भऽ अरे गेल। जाना बार बार बुझला कि नहीं बनाबऽ वाला घर छा तो ले हम देखै छौ आब ये लहसुन ले आबै ये ओ साथ को नहीं रही ये लहसुन ले जा जाबै ये बार्ची का नया लहसुन खाना पीना के मेजा लहसुन खाओ शक्ति बढ़ा हार्ट के बीमारी जकरा है से लहसुन के पोट भरे भरे खइयो कुछो नहीं होता आ ई ताजा लहसुन कतौ नहीं भेटै है ताजा है हरियरे हरियरे ले जाय जा बड़ चिकन लहसुन बड़ सस्ता लहसुन है ले जाय जा बड़ चिकन लहसुन ले जाय जा लहसुन वाला हाँ ये नहीं आवा वन्य हाँ आवा नहीं ये सीधा सीधा ये आवा कौन रहता है यही बात है ये यार में खेते खेत हमरे खेत है दूर तोरी के अगर लोग रोड बनबै है कि टक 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 जाए रोड वही में है टाइम लगते ये आओ ना ये लू ना लहसुन के हरियर हरियर है हाँ, तो हरियाली ले भैया मना आओ आओ जल्दी आओ या या अबै छियै लहसुन ल लेती है बड़ चिकन है कि लहसुन के जे सेंट देखबै बतर खसुआ के देखी खुजि जाइ नया नया है ना तऽ बाकी ठहे नहि बन्हाइ लबका नया है? हाँ लबका वाला है झोटी लागले है नहीं देखै छियै से तो देखै छियै हँ ई अपने खाइ लए छलियै कइमे तऽ तऽ केना कहलियै बेचै छियै? कहलियै बेच दै छियै आब दवाइ दारूमे सबके काम लगै है ना से तऽ आइ हम बेचबै तब ने काल्हि अहूँ बेचबै यै हम कतऽ से बेचबै देखै छियै हमर खेत सब बंजर है करे वाला नहीं है ना ला, कनिया लेबै। बौआ कते करबै देखै छियै बच्चा है माय है हमर हाँ तऽ बच्चा के की करिए ताजा लहसुन के पोट छोड़ा कऽ हाँ। करुआ तेल में गरमा दिए खदका के आ बच्चा के जत हाँ हमर माय आर के पता है उ बात हाँ। सब तै दुआरे ले छी बौए के लागी ले छी आ हमर माय के कनी खोखी भऽ गेल है की खोखी? हाँ तऽ ई लहसुन खैते तऽ ठीक रहतै हाँ तऽ लहसुन ले ना बड़ चिकन है केना दै छियै लहसुन हाँ ई है 200 के किलो 200 के किलो है हाँ देखी ना नया दोकान लहसुन तो कहाँ 200 के दे है नया तो सस्ता होबाक चाही कनिका ना दाम बुझीगा पुरान के भाव का जे पुरान पुराने रहे है आ लाया लाया रहे है त पुरान महंग होय है नया सस्ता होय है नहि, अहाँके हमहूँ नहि सब बुझल जानै है। छियै खेती बाड़ी गाँवे घर में छियै हमहूँ सब हम बुझै आइ 10 साल छियै से। लेकिन हम कतौ बुझियै से बा देखो लू ना दू सौ देखियौ रुपया किलो के है 200 के किलो माय देखियौ कोनो खराब है बढ़िया ढेसा बान्हल है ओतऽ धरफड़ के उखाड़ि लेलकै बुढ़वा के सब यहाँ की छोटे है उठल ओते बड़को ढेसा सब नहीं है बहुत ये छोटकी चारि दिन यारो खेत ने छोड़ि दितै यह यह बाबर के हुई तो कैले नहीं छोड़लियै त जान गेलै बुढ़वा के कोन मिर्गी लागल रहे उखाड़ि दे तो ई छोट है, हम कमे दे बेसी नहीं दे जे कमे ने 5 रुपया मिला देबो ओना नहि पाँच कह रुपया के कोन बात है 5 रुपया के आजकल के पूछे है के पूछै है लेकिन हम पूछै छियै ना एना करू 150 रुपया किलो दियो हम 2 किलो लेब हमरा बड़ जरूरी है 150 के हाँ, 150 के तो हम 2 किलो लेब यदि आगे हे फोरनो सब में काम तो लगतौ हम नहीं पत्ता लेब छोड़ दो हम अपन हाटे से लऽ आयब तऽ हाथ से लेबा के खोंख छलबा तऽ कैले हमरा बजेले है तो रास्ता आम हमरा की पता आते मांग देबै हाट में महगा है दोकान पर जाए ना दांती लागि जेतौ धाइ दबर दुकान में हैं? हम के ले जेबै हमरा लगे में गांव में हाट लगे है 120 रुपया के किलो देते हाँ वो ने फोकटिया देखो में एते बाबा चारि गो फोकले निकलि जाए हम कोनो फोकल। बकलार छी आ हमरा में एको गो के कहतौ एको गो फोकला है करी दाबि कऽ देखी फोकला तऽ नहीं है हम कोनो फोकला लेबै दिमाग नहीं लहसुन हमर। है हाँ लू ना हाँ। देखियौ केना दै छियै 220 के आँय? दू आँय? सए आदमी के मुंह देख के तू रेट कहै छ 20 रुपया छोड़ि देबै ओना छोड़ छोड़ि मौगी मुरार के चारि बार छीछा खराब जाहि दोकान में जतौ 10 रुपया चीज के 5 रुपया लगौतौ तै ताहि चलते 20 रुपया थैप देलक, 20 रुपया कम कर। बहुत छोटो छोट। हां रे, चल लहसुन एते बाबर की है। तर है बच्चे है की जे बच्चा नहीं, एहिमे एहिमे छुलका तुलका नहीं निकलता, रगड़ दही आ कुटि दही। हम बुझलियै नहीं का आइए सुनू त नहीं का जे लहसुन प्याज है सस्ता नहीं है। बहुते सस्ता। मंगनिया दऽ दै हो, किसान के की मेहनत पड़ रही है। किसान के बात नहीं कर, हम सब किसान छे। हमरो बाबू छलखिन से किसाने छलखिन की। त किसाने छल त किसान के दुख किसान बुझै है, से त तू बुझबे ने करै छी। हे भगवान, त जे ने जे ने लेना 10 रुपया मिला देबो, लेना लेना 150 रुपया से 1 रुपया बेसी नहीं देब। कत गेलियै यार? ये घर बुझा मर गेल है सब घर में के आदमी है। जब भी आबै छी खेत से तभी कोई नहीं रहे घर में। सार सब दिन जाए टंडेली करे ला, आइ जाए सार के भेटते जतई भेटते ततई जौराठे जौराठे पिटबे। अरे लवली, कत गेलियै यार? नहीं हो। नहीं लोग यार। औ तो त कहिया पठा देला घरे कहिया। देखियो कतबो किछु करबै त हम ओते में नहीं। 160 160 180 को नहीं, अहाँ के नहीं, हमर 170। ओते मोल मोल ही नहीं है। हमर 170 ओइसे बेसी, ओइसे बेसी नहीं। अरे कथि करछी है? लहसुन देखली त लहसुन देखै छी। हम गेल छलै खेत में खाना लके गेलियै। आइ दिमाग अभी हार जोत के लिए खेत से एक भाई खाना लके गेले खेत में, ओकरा नहीं अथी है। लहसुन ले छलै त लहसुन हमरा घर में हेबे। तू हटा यार। बात बात बुझ ना बात। कथि बात? हटा ना ओनी। चल गाड़ी। दिमाग कोना ढंग के मर्द आदमी छी आया घर वाली कोना मारतै? इतनी टा के है कि घर वाली हमर मारबे चा कटबे आके कथि होया? मारतै वो आदमी नहीं, जानवर है। जानवर है। मंगनिया घर वाली भ जाय हो। कोन ढंग के मर्दावा छ? आइ तक अपना घर वाली के फूल चाटने लगेली। तू फूल चाट लल, तू कोन ढंग के आदमी छ? तू मौगी वाला काम कर चार दा। ए के है मौगी वाला काम? मर्दावा वाला काम त हेबे न करे, आ मौगी वाला काम कर छ। यह ने हरबा है, एकरा बैल नहीं उठा के बजारि देलकै या। केहन आदमी छी यार, तमीज नहीं है। हां हटू हटू, जाओ जाओ हटू हटू। ये कोन ढंग के है ये? केहन बदर खास टुनकी वाला है। ये करम केलकै त एतनी टा के भेल, आब ककरा ला करै छै रे? कोन ढंग के कोढ़ी बा है? केहन टुनकी वाला कोटी फुटा हुआ छलै आय हाथ में कला ने बदर गिर। तो त अपने छै वो। एगो लहसुन के लागे 2 घंटा से बैठे ने छै। त किनबै कहने छलै ने, उ चढ़बा किनबै कहने छलै। तोरा त साफे मुँह ने जे हो से चिकन पोति लै छै, बड़ चिकन भऽ जाइ छै। तो हमरा विदा कऽ दिते ना। त हां उ त लेने लिए 300 के 300 के जेना कहियो बाजन के ढौआ ने देखने रही तेना करै छै। ले धर बाऊ वाला गमछा रख रे। बाऊ वाला गमछा लब रे मौगी कहीं के रखिए। कथी बेसी बस के गाय? बेसी बाजै छी अहाँ। तोरा भाई के खा लियो, तोरा भाई के खा लियो। भाई खौ के लहसुन नहीं लेबे कि तू कथी लेबे गा? लहसुन के लागे वो ना तू बेचा एल छी के टाइम पास कर छी कि झगड़ा कर गाय पर है चल दे। रो चोर यहां यहां गाय बात सुनल हमरा ला चल निकल। जाने गेलियै ई सौती हमरा पकड़ के मार किया? थोड़ देब चूर देब कह दे। ए चीर दै छै। गलती भ गेल, ओकरा से माफी मांगतै। ओइ भाई भोमरी से मार। चल ए भाई भोमरी चले तो तोरा खा लेब। तोरे खा जेबै चढ़निया, तोरे खा। अरे हमर घर दिस त चोर देब या ना कहू लहसुन वाला भेलै तो ओकरा कथी कथी के गुमार है राखत कनका राखत? अरे के कुमार है एकरा। धन खौ की छै भैया खौ के मोर चढ़ चढ़निया तोरा हम अखन के छोड़ दे छै। भाई हो भाई भाई अरे भाई मोर के भैया सुन कही के तोर बाऊ खाऊ का छै तू। चल ना चल चल ना, ओकरा गोर लगते ओहन के ओहन भाई खौ के गोर लगते। छोड़ दे छै नहीं त चीर दे। हां हमर बाबा ने एता छोड़ देलक तोरा ज्यादा आ गए। चल चल भाई जमा हमरा बेचत का गधा देला। चल के का भाई कर निकाल। हमरा मार किया ले मेरा तोर मुंह में खाओ वो तो गए। चल निकल। ठीक है आ गए। चार के तो भगने रह देलक हमरा। काम कैला ने रह देबै कि एकरा क्या हमरा पाछा लागल रहै। ये भाई का भाई गचारी बने वो तो गए गचे ने हमरा ने रास्ता में ने मार सक कोई दे। ये लहसुन ले भैया। ए तार लहसुन बेचिए तोरा। ये लहसुन ले जाए जाओ ये।